अरे देवघर जे तो हमारा गाड़ी हाय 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 बसंती चमका दे छो तोरा है। अरे देवघर जे तो हमारा गाड़ी टिकट कटाबू हाली हाली। अरे काका जेतई काकी जेतई जेतई मंगला के साली, काका जेतई काकी जेतई जेतई मंगला के साली। आए आए आइए आइए आए देवघर के रवाना है गाड़ी। आइए जिनका जिनका जाना है देवघर, अरे चलिए हमारे बसंती पर बैठ के। आए किधर है किधर है? क्या है क्या है? अरे इधर आके बात करिए, इधर आके। ओ कहलिया ये गाड़ी कहाँ जाता है? अरे आपको कहाँ जाना है? ये तो बहुत दूर जाएगी, बाबा धाम जाएंगे हम। अरे बाबे धाम जाएगी? अरे सुल्तान पहले सुल्तानगंज जाएगा पहले। हाँ। तो करवा देखते बार बाबा दरबार, अब बाबा दरबार से सोजे बासुकीनाथ। हाँ। अब बासुकीनाथ से सोजे तारापीठ। बस बस हम ओतय जाके है, ओतय जाके है। कहियो कहियो केना सीट के भाड़ा रखने छियै? अरे सीट के भाड़ा एकदम अखनते बता देते हैं। इधर आइए। हाँ हाँ इधर आइए। आप जो पाछे में बैठिएगा, हाँ हाँ, तो 1100 रुपया लगेगा। इधर आइए। ओ अभी उतरिए ना, हो उतरिए ना, आपको सीट पसंद करवाते हैं। इधर आइए, पसंद अभी करवा रहे हैं। पाछे बैठिएगा डिक्की में तो 1100 रुपया। हाँ। इस बीच में बैठिएगा, इस बीच में, हाँ, तो 11 दूना 2200 रुपया। 2200 रुपया। हाँ। इधर आइए। यहाँ पे देखते हैं आगे में बैठिएगा तो आगे में हर चीज के सुविधा मिलेगा आपको। जो गाड़ी में गाना बजेगा, हाँ, तो ये आपको डायरेक्ट एकदम झिक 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 आवाज आएगा, सुनाई देता है। हाँ। आगे में जो ट्रक आएगा, हाँ, तो आगे में आप डायरेक्ट देख सकते हैं, एसी के हवा डायरेक्ट खा सकते हैं। आप क्या चाहते हैं? आगे में बैठिएगा तो 11 दूना 22 22 11 33 3300 रुपया लगेगा। 3300 रुपया। बुझा छत के, छत के 44 44 44 मतलब? अरे 4400 नहीं बाबा नहीं, 44 रुपया। आप छत पे बैठ के जाइएगा तो 44 रुपया। तो सस्ते है का? हाँ। देखिए बाबा, अरे उस पे बैठिएगा तो हम उसलिए हम मना नहीं करेंगे, लेकिन एक बात कान खोल के सुन लीजिए, हम गारंटी नहीं ले सकते हैं। गारंटी नहीं लेंगे? नहीं। यानी सुल्तानगंज नहीं पहुँचाएगा बाबा धाम? अरे सुल्तानगंज की आप सिमारिया जाइएगा ना, हाँ, जखन ते सिमारिया का पुल क्रॉस करिएगा वहाँ पे हमारा गाड़ी स्पीड हो जाता है। हाँ। जखन ते स्पीड होता है तो सोझे एकदम धड़ाक से नीचा गिर जाता है लोग, और वही में मर भी जाता है। ये तो खतरनाक बात आप कह रहे हैं का? यानी कि यहाँ से जाइएगा तो जिंदा जाइएगा, उधर से आएगा तो आपको लहास आएगा। ऐसे बनिए हमको 3300 वाला सीट ठीक है। आइए आइए जल्दी आइए, जल्दी आइए। हाँ बैठिए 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 यार, बैठिए बैठिए। गाना डायरेक्ट सुनाई देता है ना? ये एकदम डायरेक्ट सुनाई देगी। बैठिए। आए आइए आइए बाबा दरबार चलिए, आए बाबा का जल चढ़ाने के लिए चलिए। यहाँ से सुल्तानगंज, सुल्तानगंज से देवघर, देवघर से एकदम बासुकीनाथ, अब बासुकीनाथ से तारापीठ। आइए आइए। कल गाड़ी कहाँ जाता है? अरे ये हमारी किस्मिस छोरा बैठा गाड़ी में ना लागी भाड़ा। ये हमारे किस्मिस चौरा बैठा गाड़ी में नहीं लगी भाड़ा। गाड़ी में भाड़ा नहीं लगा। अरे चलती है गाड़ी तो उड़ती है धूल, और जलते हैं दुश्मन तो खिलती है फूल, समझे कि नहीं? अरे मैंने प्यार किया था तुमसे अबला समझ के, तुम्हारे बाप ने बजा दिया हमको तबला समझ के। देखिए देखिए मजाक नहीं करेंगे तो ये आपको रास्ता कैसे कटेगा? अरे देवघर जाना है ना? हाँ जाए के छे। अरे तो ठीक है ठीक है ठीक है। देखिए कहाँ पे हम गाड़ी खोलू ना, बस ये तो आपको अकेला लेके हम चले जाएं? अब पैसा दे दीजिएगा। सीट के कना कना भाड़ा छे? आइए ना आइए ना बताते हैं। पाछे में बैठिएगा, हाँ, तो 1100 रुपया। आइए बीच में बैठिएगा यहाँ पे, हाँ, यहाँ पे बैठिएगा तो यहाँ पे 11 दूना 2200 रुपया। यहाँ पे बैठिएगा तो 11 3 3300 रुपया। यहाँ तो हम बैठले छे तो तकिया बैठते। अरे हमको जहाँ मन होगा तहाँ पर बैठाएंगे। अब क्या समझ लिया है? हमको मन होगा तो 10 को हम बैठा के ले जाएंगे। ए जाना ना उधर जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ। कल हम पाए देबे के माने नहीं जेबै। हां अरे देखिए 100 रुपया दे के बैठे हुए हैं आधा सीट पर। हम फ्री ने घुटका नहीं देने छियै, चुटका नहीं देने छियै, बुझलियै कि हमहूँ पैसा देने छियै। एकदम एकदम सही बात पता है। लाइए हम यहाँ पे काबर के रखा। अच्छा ठीक छै। हाँ कहीं अकेले बैठेंगे इस पर जो है, आराम से बैठिए। कल गाना और बजिए ना रेडी में। अरे गाना जो जो कहिएगा सो सो बजेगा। अच्छा ठीक छै। अरे दोनों कन में डबल वाली पेरेल त झाड़ के, एगो है यार के ता दूसर है भतार के। हमरा एकटा भतार है, यार तार नहीं है हमरा। अरे बना लीजिए। पहले हमरा धिया पुता छै, बुझलिए कि ने। अरे तो क्या हो गया, आजकल तो बुढ़िया मोगी सब प्यार करने लगा है छोरा सबसे। हैं तो आप तो नहीं तो जुआन है। हम बोलबम जाय छियै बाबा के दरबार, त अहाँ सब हमरा एना नहि करू, बुझलिए कि ने। ठीक है ठीक है, ओकरा छोड़ो, हमरा पदरा में बैठो, हमरा पदरा में बैठो। हाय बाबा हाय, सी नंबर के लफुआ है, समझ लिया ड्राइवर सी नंबर के लफुआ है, हमरा पदरा में बैठो। बैठो आइए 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 बैठिए आइए। हां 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 ए चालू करना ना ड्राइवर, ना चालू करो जल्दी। है चालू कर, क्या चालू कर दे, दुनिया को पैसेंजर के लेके चले जाए हम देवघर। हैं क्या समझते हैं आप? है लब्बर लब्बर बजती हैं, कोनो बात कहती हैं तो आप लोग का छन सिंदाग देता है। आइए आइए देवघर चलिए। यो देवघर चलबै। हाँ जाएंगे जाएंगे क्यों नहीं। कितने किराया है? कितने किराया है? हाँ। किराया का बात कर रहे हैं तो इधर आइए, इधर आइए। पाछे में बैसिएगा डिक्की में तो 1100 रुपया, बीच में बैसिएगा यहाँ पे तो सोचे 11 दूना 2200 रुपया। और दिखाते थे, इधर आइए इधर आइए। यहाँ पे आगे में बैसिएगा तो 11 या 3300 रुपया। 33 से आगे में बैठे किया? अरे इसलिए आगे में बैठने के 3300 रुपया लेते हैं, क्योंकि यहाँ पे बैठिएगा तो डायरेक्ट एसी के हवा सटासट लगेगी। बोले हैं कि अब कोनो गांव घर आएगा, कोनो मुंडा पुल आएगा तो डायरेक्ट आप देख सकते हैं। ड्राइवर साहब हम बोले कि आगे में बैठेंगे, हम आगे में बैठना है। आइए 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 आए बाबा आए बाबा। क्या बात क्या बात है? इधर आइए, उतारिए ना बाबा। वो अरे सीट बुक है पहले से, तो हम कैसे उतर जाएंगे? अरे पैसेंजर आया है अभी, उतारिए। हाय हाय हम अरे उतरते हैं, बताओ गया तुम। अरे हम क्या समझ, क्या समझ लिया, क्या समझ लिया? चलो उतर। क्या समझ लिया तुमने? क्या समझ लिया? अरे बुरी है, अरे बुरी बात है, आपको हम सीना को फुला देंगे हम। अरे सीट देते हैं ना, दूसरा पैसा देगा हम खर्चा देंगे। दोनों प्राणी आओ। रुको नहीं ओए जमा के ना। हाय हम डिक्की में बैठेंगे, हम डिक्की में बैठेंगे। हाय बैसिए बैसिए। हाय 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 इधर उधर मत करिएगा ठौना के। अरे बाप, नहीं तो चपा जाएगा। ए भाई, ए भाई साहब। हां बैसल रहिए। अरे ओरिया कर रहिए पैसे। आइए आइए। ए ड्राइवर साहब जल्दी चलाइए ना। सीट मिल गया बाबा। यो क्या हुआ? पूजा के दई छी हकार। हाय एक आदमी उतरिए, जा जा जा। अरे उतरिए ना। अरे हमें बहू है ना। अरे बहू होगा, श्याम बहू कब रिश्ता बाद में भर जाइए। क्या करते हैं, क्या करते हैं? जल्दी चलो नहीं आओ। चलिए आप मौगी बैठिए, मौगी बैठिए आगे। जा बाबा घुसिए। कौन रंग के ड्राइवर है? घुसिए जाओ, घुसिए। आई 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 अतोरी के आई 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 आई। हाय हमरा घर वाला के किया पटक देलिया है। अरे श्याम के चिंता मत करिए, हमर चिंता करिए। अरे हम हुए अखन आपको श्याम। क्या है तुम? कैसा कैसा बात बोल रहे हैं आप? अरे किसका गाड़ी में बैठे हैं? आपके गाड़ी में। कैसे ये के है ना गाड़ी? आप मेरा साई है। हाँ मेरा साई वो है। कोनो नहीं है, आप चिंता काहे करते? आइए देवघर देवघर देवघर। ए गाड़ी खुलने वाला है, खुलने वाला है। ए जल्दी आइए जल्दी आइए। चलो जल्दी चलो जल्दी। आए चलेंगे चलेंगे डार्लिंग, आप चिंता मत लीजिए। हो ड्राइवर। हां हमरा कोचिंग जाए के बोला, हमरा आईएएस के परीक्षा जल्दी कर। हमरा फट फट क्या समझ लिया है? ये कोचिंग जाने वाला गाड़ी है तो क्या दे? फट ये देवघर जा रहा है, देवघर। ओ तो पाई देबो जल्दी से कर ना। अरे पाई कितना दीजिएगा? 500 रुपया देबो। 500 रुपया दीजिएगा। हां हां ठीक है ठीक है। हटिए आइए आइए आप इधर आइए। अरे इधर आइए। यो ड्राइवर साहब चल उतरो हाय ई की यहां के रहल छी? ओह उतारिए उतारिए। भाई साहब बैठिए बैठिए बैठिए। हाँ। बात ये है एक्चुअली में हाँ। कि ये कोचिंग जाएगी, लगे पास में है। अच्छा। ये 500 रुपया दे रही है, हाँ, तो इसलिए इसको बैठा लिया है, आगे जाके खाली हो जाए। हाय बाबा आप निकलिए तो बाहर निकलिए, बाहर बाहर निकलिए। अरे हम क्या हुआ क्या हुआ? सीट नहीं मिला, फिर यहाँ बैठे हुए हैं हम। निकलिए सीधे से बैठो बाबा, यहाँ पे बैठाए थे ना, यहाँ पे जब बैठाए थे काहे बैठ गए उधर? अरे हम काहे नहीं बैठेंगे, काहे नहीं बैठेंगे। चलिए चलिए, 500 रुपया गिर गया मेरा, 500 रुपया गिर गया। चलिए बैठिए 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 बैठिए। वो बेर बेर हमको कहाँ डिक्कियाँ बंद कर देते हैं आप। और क्या करिए, और क्या करिए, बेसी छटपटाइएगा तो सोजा हम सरा देंगे, यहीं पे खून कर देंगे हम, गाड़ी बंद करके हम चले जाएंगे। बात करता है तो जल्दी चलाइए ना ड्राइवर साहब गाड़ी। अरे चलाते हैं चलाते हैं, हम चले बाकी ड्राइवर चलाते। ड्राइवर के सीट में क्या से बैठल? अरे ड्राइवर बैठे सीट पर। हटिए हटिए, ये बुढ़वा के ना करे है, हटाओ तो ये बुढ़वा बड़ बदमाश है। ओने रहो ओने रहो, हमर बाऊ है तू किया मुड़ी घुसाबै छल, हम ना हरबै। हाय तोरा बाप के हम छीनै छी अब का हे डिक्की में बैठे ना, अरे डिक्की में बैठा ना ड्राइवर साहब। हटिए आप गाड़ी खोलेंगे, पैसा लाइए पैसा लाइए। ओ त कत घुसबे है कोरा में पैसा। हाय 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 हट हट उठो उठो। अरे ये कौन नहीं हम तो नहीं नेते का है तो है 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 नहीं तो देखिए देखिए, फिर गाड़ी हट, गाड़ी खुलेगा गाड़ी खुलेगा गाड़ी खुल हट हट, हमार घर वाला हाथ से हैं केना करे है। अरे कनी काल के लिए घर वाला बना लीजिए ना, कनी काल के लिए अकेला घर वाला बना लू। उतारिए उतारिए, हाय पाई देने से ना। चलिए कैला कैला हाय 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 हट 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 करे छै। चलिए बैठ बैठिए, जगह छौ त कत हाय इधर तक। अरे वो साइड से बैठिए तो, इधर वो साइड से हाय हट हट के रहो ना, एडजस्ट करू ना एडजस्ट करू ना। आई के my के my के आदमी सब से पाला पड़ गेला। कसम कस है त की करिए का? सीट बेल्ट बांध लीजिए। बस हाय ड्राइवर साहब ये बुढ़वा देखे तो फजियाता है हमको। अरे क्या करिएगा तो? हाय हाय चलिए बोलिए उधर निकल। ऐसी नहीं है तो क्या कीजिएगा? आई कम से कम तो इतना भी एंजॉय तो लेने दीजिए। सीधा से बैठिए ना, सीधा से बैठिए ना। हाय अरे तोरी के हर हर हे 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 हट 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 हट। अहाँ के शरम नहीं लागे है, से उधर है गल एक हाथ चिपकल छी। हट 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 बउआ, अरे कनी देर के लेल हमरा कहतै ना से ले चल जा। क्या बनाइए या ससुर बनाइए, हमको कोनो दिक्कत नहीं है। जल्दी पहुंचा दे हमरा कनी। बैठ गया है। हां हां बैठ गई। ओने जाथिन ओने जाथिन ओने जाथिन, कहियो मौगी नहीं देखले छथिन। ओने ओने जाथिन ओने हमरा देह में सटै है। हाय हल्ला काहे करता है, हल्ला काहे करता है? हमको मारेगा तुम, हमको मारेगा रे। हां क्या हुआ? और ड्राइवर काहे हल्ला कर रहा है? ये बुढ़वा सबका मुड़ी पकड़ के ठेल देंगे, आप गाड़ी लेके हम भाग जाएंगे। नहीं किसी का बैठाएंगे, क्या समझ लिया? हाय अहाँ हमरा से पर जे बोले छी ई बुढ़वा मुड़ी रगड़ले है। बात करना छै तोरा से। हाय हाय हट के ना। अरे पूरी बात बुढ़वा के मारू ना। हां बुढ़वा साइड के चिपकल है, दियो ना बुढ़वा के। हट हट हटिए हटिए, ये बहुत चट्टान है। निकल की होतै की होतै? निकल निकल निकल। जना बगला का मुड़ी पकड़ के खींच लेता है पोखर। निकल तोड़ देलक हमरा टांग के टुनकी वाला सारा दुआ नहीं बीच में घुस गया। ए ए देवघर चल चल चल, तू क्या समझ लिया? चल बैठ बैठ, हां बैठ चल घुसे के बैठ। हाय ना करे छै मिर्गी त्रिकी आबे की। हाय हाय बुढ़वा उधर उधर घुसे, उधर घुसे, हाय उधर घुसे। हाय अला चल बउआ जाओ वहां पिछला सीट बैठो, पिछला सीट पे जाके बैठो। हमरा यहाँ सीट ठीक है। ओ यहाँ सीट मतलब यही ठीक है। हां हां ठीक है साला, तुम जाओ अपना चला के जाओ, हम नहीं जाएंगे, हम नहीं जाएंगे। बुढ़वा बड़ बदमाश जाओ ड्राइवर साहब, ड्राइवर के गाड़ी हटियो ना जाइए। अब क्या करना है कर लीजिए। यो गाड़ी हटियो ना। गाड़ी में कुछ हुआ तकर बाद देखो। ड्राइवर तो हम कता बैठबै? हां 300 रुपया देना छियै का? 300 रुपया फ्री के फ्री में। जाइ छियै लेट भेल जा हमरा हौ ई बुढ़वा एना नै ई बुढ़वा एना नै सुन चलाबा चलाबा ना निकलिए निकलू त निकलू निकलू वहां निकलू बाहर निकल निकलू हट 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 ई बुढ़वा जखन से तखन से तंग तंग कैले है ठीक है हां तोरा जे घूम धरतौ दे में तोरा बच्चा खसतौ बजा खसतौ तोरा लके बाद धरतौ निमोनिया तोरा भूतक पाड़ ड्राइवर धरतौ तोरा धरतौ बेमारी धरतौ ए तुनकी बेजा बाबूरबा हमरा घर वाली के बात तुनकी देबे ऐसा में देबे कोनी पुतौ कटवा धरतौ कीड़ा पड़तौ कि नहीं हुआ कीड़ा तो भाग जातौ हाय बुढ़वा या ये धर्म कमाने जा रहे हैं जल्दी चलो यहाँ पे पाप कर रहे हैं आप लोग धर्म कमाने झूठे कर जा रहे हैं बात करते हैं ना नहीं सुनेगा सब उतारिए था पहले उतारिए था भाई साहब उतारिए हम नहीं जाएंगे गाड़ी लगे चलिए उतारिए उतारिए हम ककरो नहीं लाके जाएंगे टूट जेतै चलो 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 नहीं है बुढ़वा चल बुढ़वा चल गेल ऊपर में चलो नहीं नहीं हम एके बाप के बेटा छी नीचा नहीं उतर सकै छियै हाय हम नहीं जाएंगे जाइए जाइए जहां जाना है नहीं आगे दैया हमर घर वाला के की भऽ गेलै ये कैसा काम कर रहा है चलते भेला अरे ये बेहोश हुआ है ना इसको देखिए हम अखन हम कना उठाते हैं और बाबू तुमको हम मारे देंगे की भेलै गर्मी से फिट आबि गेल छलै अरे फिट क्या आएगा हिट आ गया अरे तोरी में हिट आबि गेलै का बुझियौ ई कथी क देलकै चलिए चलिए यहां से केकर मुंह देख के हमरा क्या लगल केकर मुंह देखेली हम चलिए निकालिए हमरा से कथी ना निकालै छी हम नहीं जाएंगे बाबा हमरा लेट भए जाएंगे देवघर जाइए एकरा ले जाए के मन नहीं है जाइए सुन ना देवघर नहीं देब ना कोचिंग देब ना लाइए कमर लाइए कमर लाइए अब सुन ना देखो बुढ़वा बैठ रहल ऊपर में आ मोरा बुढ़वा जियो हमरा के लचा देखिए ऊपर में हम रिस्क लेके नहीं हम चढ़ पहले अरे उम्रे चलिए निकालिए हम जाए यो ड्राइवर साहब अहाँ के बियाह भ गेल हां अरे हमको बियाह हुआ नहीं हुआ आप लोग निकालते हैं कि नहीं हां नहीं तो ब्लड प्रेशर मेरा हाई हो जाएगा निकालिए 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 ड्राइवर साहब जल्दी चालू करू यो हां बाप के जलवा नहीं चालू कर दे निकलते हैं कि नहीं निकलते हैं उतरते हैं कि नहीं चलो हम वैसे से सब चल गेलै चलो एमे चलो हाय आपको गोर की काहे सुनाई नहीं दिए काहे तो सुनाई नहीं दिए हैं निकलते हैं निकालिए बाजार खसवा कोरी में हमारी निकाल नहीं ले लेबे हम अरे हम पहुंचा देंगे पहुंचा देंगे आए बुढ़वा इसको दो ये अपना लेके जाएगा जाओ नाम नाम लिया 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 जाओ यहाँ से दबा लिया दबा लिया ए हमर काम रह जाओ लाओ जाइए ना जाइए ना जाइए ना जाते हैं कि नहीं हां जा छी ना दोसर गाड़ी पर चल जाता है कैसा कैसा पैसेंजर सब आ गया था फिर देखो भाई क्या समझ लिया हाय हाय सोचे हम पलटा देंगे आखिर पलटाइए देंगे हम उतर रहे उतर सोचे मुड़िए भरे हम सोचे गिरा देंगे मुड़िए तोड़ देंगे हम उतर रहे चलिए गाड़ी नहीं देते से नहीं नहीं जाएगा नहीं जाएगा जाइए अपना अपना घर जाइए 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 पूछिए तो कैसा कैसा पैसेंजर सब आ गया था साला के माथे भुका दिया इधर बैठाते थे उधर भागता है इधर बैठाते तो उधर भागता है हैं देख ले लिए दर्शक बंधु अपने सब केहन कबाड़िया सब चले हैं बुझे तो यो ये ना कहू भाई जना लगले कि बाप जिंदगी में गाड़ी के आँखें नहीं देखलक तेना भाई मारा मारी करे लगले गारा गारी करे लगले हैं आयो धर्म करम धर्म कमाए ला जाइ छी तो गारा गारी करबै यौ हैं एना कखनो नहीं करे के चाही आ से देखियो केहन केहन कमरिया सब हैं एना करे के चाही।